पढ़ाइ चलि रहल छै इम्हर आओर कैरी मिनारीके वीडियो सेहो चलि रहल छै। दुनू चीज एन्जॉयके साथ पढ़ाइ भए रहल छै। अभी एकदम पूरा तैयारी कर रहल, देखै छियै मैल देख रहल छियै, मैल कते छै ई देखियौ। ए ई ई नहि झाड़, ई नहि झाड़, ई नहि, हम कहि रहल छी ई नहि झाड़, बहुत गन्दा छै एकरामे। एक दिना खींच लिया रविमे, ठीक छै, अहाँके मौका नहि मिलतै। मित्र सब सब बैठल छथि, की हाल समाचार, ठीक छियै ने? जी बहुत बढ़िया। पढ़ाई लिखाई केहन चल रहा है? हमारे भैया मिथिलांचल के लड़का को जो भी भैया लोग वीडियो देखेंगे सपोर्ट कीजिए। देखियौ बिछौना, देखियौ बिछौनाके ई स्थिति छै। ई टेबुल छियै, एकरा पढ़ल जाइ छै, ठीक छै ने? अभी कनिटा अभी खाना बनबैके कार्यक्रम शुरू हेतै किछु देरमे, तकर खातिर बैग फेकल छै, नहि तऽ खाना बनाके एकरा पढ़ल जेतै। एकरामे देखियौ, देखबै छी पूरा, देखियौ कोना कपड़ा एकरामे ठूसल छै, चप्पल ठूसल छै। ई एकटा जींस चप्पल भेट गेल ठूसल। उधर देखियौ बैग फेकल छै, उधर कपड़ा ठूसल छै, ऊपरमे देखियौ कते कचरा रूमके। ई देखियौ बिछौना, देखियौ चौकीके तरमे खाना पीना सबके सामान रहै छै। देखियौ ई चौर छै, एकरामे देखियौ जे कते कचरा छै अन्दरमे, जूता उता सब एकदम छै। आ बाहरमे इएह खातिर नहि राखै छै, कोइ लए कऽ चलि नहि जाय। आ इधर देखियौ प्याज, अभी सावनमे तऽ प्याज नहि चलै छै, ताहि खातिर छै। कुकर साफ भए रहल छै, खाना बनतै। देखियौ भात बनि गेलैए। हँ देखै छियै, 3 गिलास, आधा गिलास। हँ झिंगा इधर कटि रहल छै। सावन छलै। हँ, ताहि खातिर मौस मास प्याज त्याज किछु नहि, सब त्यागि देलियै। भिंडी राखल छलै भोरे के लिए। देखियौ एकटा ई रूम छै, एगो रूम हमरे मित्रके भेलै। देखियौ इम्हरो चलि रहल छै बैचलर लाइफ, स्टूडेंट लाइफ, धराकते स्टूडेंटके जे छै चलि रहल छै। पर ई सब चीज तऽ रहते छै ने। देखियौ एकदम झिंगाके, झिंगा जी झिंगली झिंगा छौ, झिंगाके देखियौ सब्जी आधा बनि गेल छै, आधा तऽ बनि रहल छै। देखियौ झिंगली रस कनिटा घटि गेलै, सूखि गेलै रस। रस झिंगा नहि खाइ छियै शायद। छियै नजारा देखियौ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी एगो नया ब्लॉगमे। जेनाकि अहाँ सब पिछला ब्लॉगमे ग्रीन पार्क गेलियै घुमै लए, ओ देखले रहियै, मधुबनी गेल रहियै, ओहो देखले रहियै। तऽ आइ अहाँ सबके देखबै छी स्टूडेंट लाइफ। एक जे स्टूडेंट लाइफ होइ छै, विद्यार्थी जीवन होइ छै, ओकरामे की की करय पड़ै छै, कोना रहब। ई रूम छै, देखियौ रूम छियै, कते सुन्दर लागैए, ठीक छै ने? आओर आब देखियौ, देखियौ बिछौना, देखियौ बिछौनाके ई स्थिति छै। ई टेबुल छियै, एकरा पढ़ल जाइ छै, ठीक छै ने? अभी कनिटा अभी खाना बनबैके कार्यक्रम शुरू हेतै किछु देरमे, तकर खातिर बैग फेकल छै, नहि तऽ खाना बनाके एकरा पढ़ल जेतै। ई बैग एना राखिके बैगके एकरामे देखियौ, देखबै छी पूरा। देखियौ कोना कपड़ा एकरामे ठूसल छै, चप्पल ठूसल छै। ई एकटा जींस चप्पल भेट गेल ठूसल। उधर देखियौ बैग फेकल छै, उधर कपड़ा ठूसल छै, ऊपरमे देखियौ कते कचरा रूमके। ई देखियौ बिछौना, एकटा छोड़ा उधर रहै रहै, एकटा इधर पानि लए कऽ आबि गेल छै ई, बुझलियै? है देखियौ की उधर एकटा टांग ई दै, मुँह दै ओ दिस दै छै, एकटा मुँह ई दिस दै छै, तकर तकिया छै ई दुनू। देखियौ अभी कपड़ा लत्ता पूरा फेकल छै, एकरा सरियेबै तब खाना बनबैके कार्यक्रम हेतै। देखै छियै एक स्टूडेंटके रूम कोना रहै छै। ई बहुत साफ रूम छै हमरा ख्यालसँ। हम जे रहै रहियै ने, एगोसँ बेसी गन्दा रहै रहै, बहुत गन्दा। बहुत साफ रूम छै हमरा ख्यालसँ। देखियौ चौकीके तरमे खाना पीना सबके सामान रहै छै। देखियौ ई चौर छै, एकरामे देखियौ जे कते कचरा छै अन्दरमे, जूता उता सब एकदम छै। आ बाहरमे इएह खातिर नहि राखै छै, कोइ लए कऽ चलि नहि जाय। आ इधर देखियौ प्याज, अभी सावनमे तऽ प्याज नहि चलै छै, ताहि खातिर छै। इधर देखियौ, देखै छियै स्थिति बहुत गम्भीर छै, फिर भी ठीक छै। अहाँ सब अगर विद्यार्थी जीवन तऽ कहियो ने कहियो गेले हेबै, पढ़ले हेबै, रूम लए कऽ रहले हेबै बाहरमे कतहु, पूर्णियामे या फिर दरभंगा, कतहु पटना उटना, दिल्लीमे कतहु पढ़ै हेबै, तऽ रूमके स्थिति एहने हैत। एकरासँ बढ़िआँ नहि हैत, हम ई कहि सकै छी। एहने हैत या फिर एकरोसँ खराब हैत, ठीक छै? किएकि ओतेक फुर्सत नहि ने रहै छै यौ। खाना बनाना छै, कोचिंग जाना छै, पढ़ना छै। हल्का फुल्का देखियौ जे कनिटा पीछाँ खसै ढन ढन हुए लागै छै। अभी सरियलकै यऽ, एना फुर्सत मिलैए, कोचिंग करि गेल छै बच्चा अभी, ठीक छै ने? ताहि खातिर चलू, चलै छी, आब खाना बनतै किछु देरमे, ठीक छै? देखबै छी स्टूडेंट लाइफके पूरा ब्लॉग, ठीक छै? चलू, ब्लॉगमे बनल रहू, बहुत नीक लागत ब्लॉग, ठीक छै? सब ई ब्लॉगसँ रिलेट करबै, कोना रहै रहियै अहूँ सब, अगर जो अभी रहि रहल छियै प्रेजेंट टाइमपर तऽ कोना रहि रहल छियै, सब रिलेट करबै ई चीजसँ, ठीक छै? चलू, अभी एकदम पूरा तैयारी कर रहल, देखै छियै मैल देख रहल छियै। मैल कते छै ई देखो। ए ई ई नहि झाड़, ई नहि झाड़, ई नहि, हम कहि रहल छी ई नहि झाड़, बहुत गन्दा छै एकरामे। एक दिना खींच लियै रविमे, ठीक छै, वहाँ तऽ मौका नहि मिलतौ। ई जे पेंट देखै छियै, सचमे कहै छी, झूठ नहि, 2 महीना कमसँ कम ई जे महीना छै, ई महीनामे कहियो नहि खिचलकैए। आबै छै बस कोचिंग जाइ छै, फुल पेंट धरा लेलक, ओतऽसँ आयल हाफ पेंटमे। देखै छियै कोना बिछौना भए रहल छै। कनिटा हमहूँ मदद करि दै छियै की। देखियौ, स्टूडेंट लाइफ एकरे कहै छै। हमर तऽ आब खतम भए गेलै। हमहूँ कहियो स्टूडेंटे छियै, सेकेंड सेमेस्टरमे पढ़ि रहल छियै, लेकिन जे मेन स्टूडेंट छै ने, टेंथ 11 ट्वेल्थके विद्यार्थी जे छै। देखियौ, चलू बिस्कुट आनले छियै, किएकि अभी खाना बनबैमे कनिटा विलम्ब छै, तऽ नाश्ता हेतै, बिस्कुट आओर पानि दुनू नाश्ता हेतै। ठीक छै, तऽ क्या पंखा चल रहल छै, कनिटा आवाज आबै हैत। देखियौ, चार रूममे चारो बगल कपड़ा टाँगल छै। एतऽ टाँगल छै, एतऽ टाँगल छै, एतऽ छै, एतऽ छै, एतऽ छै। ई तऽ मेन भेलै, एतऽ रखना रहने चाही। एकरो अन्दरोमे छै। इएह खाना पीना बनबैके सामान, मसाला, नेबो तेबो। देखियौ, पूरा सिस्टम छै। अल्लू एतऽ छै, गैस चूल्हा भेल। देखियौ, खाना जे बनेलकै कते, एहने सबके एहने रहै छै। माचिसके तिल्ली ओतऽ फेकल छै, एहने रहते छै। ई जे एहन इएह सब एहन रहै छै, सब एहने। हमहूँ जे रहै, हम तऽ कहलहुँ ने, हम जे रहै रहियै 2 साल पहिले, हमर स्थिति एकरोसँ बदतर रहै। गंभीर। बदतर, गंभीर ने, बदतर, मैथिलीमे बदतर कहल जाइ छै। ओहन स्थिति रहै। ई सब तऽ एहनो नसरियतो छै। हम जे आबै रहियै पढ़िके, सबसँ पहिले तऽ कपड़ा फेंक कऽ सुतै रहियै, एक नींद मारै रहियै, तब उठियै 11 बजे, तब सोचियै आब खाना बनाना छै। देखियौ, अभी टाइम देखबै छै अहाँ सबके, 8:10 होइ छै आ गाँवमे एतनामे खाना बनि जाइ छै लोकके आ बहुत लोक खाए कऽ सुतियो जाइ छै। चलू, पहिले बिस्कुट पानि नाश्ता करै छियै। चलू, आब बिस्कुट फड़ल छै, नाश्ता हेतै। ड्रीम लाइफ, ड्रीम के लाइफ, सपनों का लाइट, रोशनी ना विलम्ब छै। थारी है ने, इम्हर इम्हर इम्हर। वाह, की बनलै ये? चलो। बाँस आब के पत्ता। नाश्ता करै छियै। चाय बिस्कुट तऽ खाइते हेबै, लेकिन पानि बिस्कुट पूर्णियामे बाहरमे रहि कऽ खाय पड़ै छै। नाश्ता भेलै की, 1 घंटामे खाना बनतै, 2 घंटा लागि सकैए। ठीक छै, देखबै छी अहाँ सबके, कोनो गारंटी नहि छै। कुकर साफ भए रहल छै, आब खाना बनतै। देखियौ, पढ़ाइके साथ साथ इहो सब चीज करय पड़ै छै। देखियौ, चावल दए रहल छै आब। 2 गिलास, 2.5 गिलास ना, 2 गिलास। 2 गिलास। कि 1.5? 2.5 गिलास। बचि जेतै लेकिन। ए, छोड़ दिए रे, ए। दाना तऽ नहि देबा। तू तऽ गाँववला सिस्टम मे 2 नहि, 2.5। आगाँमे गेलै धोआबै लए, जल्दी धोआबै लए। हम केना पढ़ै छी तऽ बिस्कुट आओर पानिके नाश्ता भए गेल छै। आब कनिटा पढ़ि लेल जे की काल्हि एग्जाम छियै। एडवर्टाइजिंग मैनेजमेंट, ठीक छै, तऽ कनिटा पढ़ै छी। ठीक छै, तऽ आब किछु देरमे खानो बनतै। हम पढ़ि रहल छियै। सर, लागै छै कार्यक्रम चालू करि देलकै खाना बनबैके। ठीक छै, चलू, स्टडी जरूरी छै। एक लाख काल्हि एग्जाम छियै, भोरेओमे उठि कऽ पढ़य पड़तै। 1 घंटा 1.5 घंटा भी पढ़ि लै छियै, ओकर बाद पढ़बै भोरमे। ओकर बाद अहाँ सबके ब्लॉगो देखाना छै हमरा। ठीक छै, दुनू चीज करबै, कोइ दिक्कत हमरा तकलीफ नहि छै, मैनेज भए जेतै हमरा। ठीक छै, चलू, पढ़ै छियै 1 घंटा। देखियौ, भात बनि गेलैए। हँ, देखै छियै। 3 गिलास। 3 गिलास, 2.5 गिलास। 2.5 गिलास। हँ, 2.5 गिलास। एने देखू, झिंगा चलैया। हँ, झिंगा इधर कटि रहल छै। सावन छलै। हँ, ताहि खातिर मौस मास प्याज त्याज किछु नहि। सब त्यागि देलियै। आ भिंडी राखल छै भोरे के लिए। झिंगा भिंडी एक महीना। झिंगा के भुजिया। इम्हर देखियौ। चावल, दाल। हमर मित्र सब सब बैठल छथि। की हाल समाचार, ठीक छियै ने? जी, बहुत बढ़िया। पढ़ाई लिखाई केहन चल रहल हमारे भैया मिथिलांचल के लड़का को जो भी भैया लोग वीडियो देखेंगे, सपोर्ट कीजिए, खुल के सपोर्ट कीजिए। ये हमारे जैसे आप लोग के सपोर्ट से ही ये आगे बढ़ पाएंगे और जरूर सपोर्ट कीजिए इनको। बहुत बहुत ताकि धन्यवाद। एक गांव का लड़का भी अपना एक छवि बना पाए पूरे बिहार में। बस ये आप लोग भेल। का सपोर्ट चाहिए। एमएसयू के उपाध्यक्ष जी, सलाहकार। जी। जी, सलाहकार। इन्हें सचिव भेल हमर। हाँ, उधर सचिव एमएसयू के, मतलब सब एते एमएसयू के बड़का बड़का नेता सब छथि। हमहूँ छियै पूर्णिया जिलाके कोषाध्यक्ष। हम मैथिली यूट्यूबर के साथ साथ कोषाध्यक्ष भी छियै। अभी हमर चलि रहल छै जीवन शैली। धीरे धीरे आगाँ बढ़ना छै, धीरे धीरे ग्रो करना छै। अहाँ सबके सपोर्टके बिना किछु नहि हेतै, ठीक छै? अहाँ सब सपोर्ट करला बनेला राखू अपना, ठीक छै? आओर अपन मित्र जते अहाँ सबके जते जान पहचानके यऽ आस पड़ोसके, ओकरा शेयर करू। फिलहाल अभी हम स्टूडेंट लाइफ पर ब्लॉग बना रहल छी अजुका, तऽ देखू अहाँ सब एन्जॉय करू, बहुत मजा आयत। एखनी देखै छियै पूरा झिंगा काटि रहल छै, एहने अहूँ सब काटै हेबै या फिर काटि रहल छियै। देखियौ एकटा ई रूम छै, एगो रूम हमरे मित्रके भेलै। देखियौ इम्हरो चलि रहल छै बैचलर लाइफ, स्टूडेंट लाइफ। धाराके तेल अभी उझल रहल छै बोतलमे, देखियौ। देखियौ कते बारीकी बारीक के काम छै, 5 के बोतलमे ढारना तेल, तेल नीचामे गिर नहि जाय ताहि खातिर। विद्यार्थी जीवन और गरीबी जीवन एके होइ छै। देखियौ परवल कटि गेल छै, किताब कॉपी एकदम स्टूडेंट के जे छै चलि रहल छै। और ई सब चीज तऽ रहते छै ने, ई सब चीज रहते छै। विद्यार्थी के लिए इएह सब चीज छै। आधा पलंग मे आधा ई पढ़ाइ चलि रहल छै इम्हर, आओर कैरी मिनारीके वीडियो सेहो चलि रहल छै। दुनू चीज एन्जॉयके साथ पढ़ाइ भए रहल छै। तेल भरायल छै, लेकिन देखियौ एक बूंद तेल नहि गिरलै है। देखै छियै गाँवके महिला सब बेसी ई सब कारीगर छथि, एक बूंद नहि गिरल देलकै। चलू ब्लॉग बनल रहू, पूरा जबरदस्त हल्का ब्लॉग होवला छै। की यौ मजा एतै ने? आइ कनि अभी तुरंत हम भाइके सब्सक्राइब करेलियै चैनल। की वीडियो केहन लागल अहाँ? केहन लागल ई वीडियो? नीक लागल ने? हँ, ओ तऽ 48,000 व्यूज चलि गेलै, 50,000 पुरतै हमरा ख्यालसँ। चलू भोजन बनाबू, भोजन बना कऽ मिलै छी। इम्हर देखियौ की भए रहल छै। इम्हर अभी कटिए रहल छै झिंगा। देखियौ एकदम झिंगाके, झिंगा जी झिंगली झिंगा छौ, झिंगाके देखियौ सब्जी आधा बनि गेल छै, आधा तऽ बनि रहल छै। ठीक छै। पता नहि, एगो लाहिन लाहिन छलनी से देखियौ सेंट तऽ एक नंबर आबि रहल छै। आब खेलाके बाद पता चलतै कि केहन बनलै। की गोविंदा, केहन लागि रहल छै? केहन बनतै? सेंट के हिसाब तऽ ठीके छै। आब कनिटा एकरा खदकै लए दियौ, ठीक छै? तऽ मिलै छी बना कऽ खाय काल। देखियौ सब्जी बनि गेल छै। देखियौ झिंगा छियै, इजोत बारलाके बाद देखियौ इजोत बुझायल छै, इजोत नहि छै। इजोत देखियौ गेलाके बाद क्वालिटी छै। देखियौ सब्जीमे क्वालिटी देखियौ की छै। इधर देखियौ एते पातर छै, परसायल नहि जाइ छै। ताहि खातिर कहै छी खूब खाउ, खूब मोटाउ, ठीक छै? कोइ दिक्कत नहि छै। देखियौ लागि रहल छै, परसि रहल छै। ई बाहर तो लै छै। आइ कनि एकरा ढेरी खुआना छै तऽ कि 10 दिन ई मोटा जाय। की वजन चाहे 1 क्विंटल प्लस किया नहि भए जाय, खूब खाओ, खूब मोटाओ आ एको दिन लजाओ, ठीक छै ने? देख रहल छियै ने, भात नहि परसा रहल छै एकरा। उम्हर गुलशन जी हमर आबि गेल छथि आ लाइब्रेरीसँ पढ़ि कऽ पढ़ाकू विद्यार्थी छथिन। अभी रील्स चलि रहल छै इंस्टाग्राम पर। ओकर खाना पीना बनि गेल छै तीनों गोटाके। बाहरमे रहलासँ आसकैत देहमे कोरि पानि ढेरी घुसि जाइ छै। उठबै, जेबै, खेबै, नहेबै। हम नहि दिअ, बस छोड़ दे, ढेरी भए गेलै। अपना ले तू ढेरी खो। आ देखियौ रील्स देखियौ ओकर। हे रे ए बिझा भेलै, बहुत चिल्लाइ छै, बिझा करा पड़ै छै सबके। देखियौ झिंगली रस कनिटा घटि गेलै, सुखि गेलै रस। पहिले हमरा दे, हमरा शुरू कर, हम पहुन आयल छियै ने। हमरा रस दे, झिंगा नहि खाइ छियै। कॉपीराइट मारि दे भाय। बस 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 बस, ट्रक भए गेलै। देखियौ अभी तऽ या नहि तऽ जो बुझली ने, अपने तऽ पेटमे आगि लागलै, आगि, भूख नहि, आगि। बियाह छियै ने, दालि भात दूटा सब्जी, ऊपरसँ पापड़, घी, बड़ गाय है। भात नून तेल मिल जाए बाहरमे, पेट भरि गेल। स्वाद सब कोइ मैटर नहि करै जेतै, खाली पेट भरना चाही। एक नंबर छै। हाँ? काला माल छै, नमक के जरूरत नहि छै। करू खूब छै। करू छै ने? बड। वाह। खूब करू छौ। तेल छौ, तेल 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 छौ, तेल तेल कमी नहि छौ। हैं? नून के डाला ले, तेल छौ, तेल छै, झाँस आबै छौ। हाँ सब छै तेलके। तेल हे बता छै, बाप रे बाप, तेल दै छै, लै छै नले से तेल निकलै छै। ए यो ब्लॉग नहि बनेबा? हँ, आबू ने, खा लिअ। खाइ ब्लॉग बनाबू ने। खा रहल छी, आबू ने। देखै छियै, हमर मित्र सब हमरा बड़ सपोर्ट करैया। ई चीजके भगवान से हम शुक्रिया अदा करै छी कि एहन मित्र, एहन भाय, एहन दियाद मिलल हिनका सब एहन जे बहुत सपोर्ट करै छथि, सपोर्ट करै छथि हमर। कि करना भी चाही, हरेक मित्रके करना चाही। अहूँके अगर मित्र कोनो चीज करि रहल यऽ, कोनो यूनिक चीज करि रहल यऽ, सपोर्ट करू। अहाँ साथ नहि देबै तऽ के देतै? की तऽ भोजन करै छी एना उन्नीस करू तरू नून तेल एने दिक्कत होइ छै तऽ हम नून नहि हे जा। पानि कहाँ मिलियै? गुलशन, गुलशन कना पानि। आनो। हेलो, चलू, खाना पीना भए गेलै। आब कनिटा हवा लगा के अबै छी छत पर से। ई एक मंजिला छै, फर्स्ट फ्लोर छियै और एकर ऊपर 4 टा छै। चलू, चढ़ै छियै। फर्स्ट फ्लोर छियै। भरि पेट खाए के एते दूर चढ़ना बहुत मुश्किल छै, लेकिन हम चढ़बै, कियाकि ऊपरमे बहुत हवा आबै छै। देखियौ, देखियौ, ई छियै लास्ट फ्लोर। देखियौ कते नीचाँ छै, देखै छियै? चलू, हाँ तऽ हवा बहुत शानदार बहै छै। देखै छियै नजारा? देखियौ, इहो आबि गेल। देखी, खाए के तऽ जे 5 मिनट आ जाइ छियै ने, मजा आबै छै। तऽ अभी छत पर लाइट नहि छै, तऽ खातिर अपन मोबाइलके टॉर्च बारि लेलियै। अभी इहो ब्लॉग बनि रहल छै गोविंदेके मोबाइलसँ। देखियौ नजारा, देखियौ, एतयसँ पूरा पूर्णिया झलकै छै आओर हवा जे बहै छै ई गर्मियोके महीनामे जबरदस्त लागि रहल छै। की गोविंदा, मजा आ रहल छै ने खाके? खा कऽ दौड़ले चढ़ि गेलियै। तऽ आब फेर दौड़, लेकिन अरे बाप रे। हँ, देखियौ हवा, देखियौ, आह, देखै छियै? ई एसी फैल छै एकर सामनामे। की देखियौ, 11 बजि कऽ 7 मिनट भए रहल छै और अभी हम हमर सबके सिर्फ भोजन मिल छै। अखनी कनिटा सवेरे खाय ले छियै। की गोविंदा, अखनी अखनी कनिटा नहीं, बहुत सवेरे खाय ले छियै, तब 11 बजि रहल छै। आब तऽ 2 बजे, कमसँ कम 2 बजे तक सुतबै, तब फेर भोरे 6 बजे उठबै। इएह छियै स्टूडेंट लाइफ। नींद नहि, सुति नहि सकबै खुलि कऽ। की सही बात है ने? सही बात छै। सही। और इंस्टाग्रामो ने चलाना चाहिए यौ। कि इंस्टाग्रामो चला, ओकरो टाइम देना चाहिए। सब चीजके मैनेज करके चलना चाहिए। इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, व्हाट्सएप, सब चीज़के मैनेज करना चाहिए। पढ़ाई साथ साथ, खाना पीना, घूमना फिरना, ए टू जेड मैनेज करके चलऽ पड़ै छै। कोना मैनेज करै छियै, ई सब इएह सब जाना। हमरा तऽ किछो नहि, हमरा यूट्यूबके अलावा किछो नहि छै, सब छै हिनका सबके। तऽ आशा करै छी आजुका ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब और हमर चैनलके अभी तक सब्सक्राइब नहि करले छियै, जल्दीसँ जाकऽ सब्सक्राइब करू, ताकि मैथिलीमे एहन एहन ब्लॉग अहाँ सबक बीच आबैत रहै और अहाँ सब ओ चीजके, ओ ब्लॉगके लुत्फ उठा सकी। ठीक छै, चलू, मिलै छै एगो नया ब्लॉगमे। तब तक के लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार, जय बिहार। एक बार फिर नजारा देखा दै छी अहाँ सबके। जय जय। ठीक छै, देखियौ, ई देखियौ, रातिके नजारा देखियौ। एयरटेलके एंटीना लागल छै, प्रचार नहि करि रहल छियै। इधर गोविन्दाके मुँह छै। की देखियौ नजारा, देखियौ की शानदार छै। देख रहल छियै चारो बगलके पूरा पूर्णिया एतऽ अहाँ सबके देखत। दू मंजिला आओर ऊपर रहतियै तो मजा, लेकिन दू मंजिला ऊपर बना नहि सकै छै, कियाकि एयरपोर्ट बनि रहल छै, तऽ ओकरा कारण कनिटा हानि पहुँचतै। ताहि खातिर देखियौ, 11:09 भए गेलै, 2 मिनट भए गेलै बाजते बाजते। चलू चलू, शुभ रात्रि, मिलै छी कलका ब्लॉगमे।